नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हम छी ललित नारायण झा। हिस्ट्री रिपीट करेंगे, हिस्ट्री डिफीट करेंगे, एहि नाराके दऽ कऽ टीम इंडिया टी20 विश्व कपमे पदार्पण केने छल। टी20 विश्व कपमे पदार्पण करबासँ पूर्व भारतीय टी20 टीमके ओहि रूपे पूरा विश्वमे देखल जा रहल छलै जे भऽ सकै छै एहि विश्व कपमे 300 रन बनाबैवला टी20 वर्ल्ड कपमे अगर कोनो पहिल टीम अगर भऽ सकैत छै तऽ ओ सिर्फ एकमात्र भारतीय टीम भऽ सकैत छै, अर्थात टीम इंडिया भऽ सकैत छै। जाहि तरहक फॉर्मके कैरी कऽ कऽ विश्व कपमे भारतीय टीमके पदार्पण भेल छलै, अजय मानल जा रहल छलै पूरा विश्व क्रिकेट जे छै से भारतीय टीमके, या फेर कही जे भारतीय टीमके एहि स्वरूपमे जे वर्तमान खिलाड़ी या वर्तमान टीम, ओहि टीमके सब अजय कहल जा रहल छलै जे एकमात्र सभक पसंदीदा अगर कोनो टीम छै तऽ ओ टीम इंडिया छै। आओर जाहि तरहक खिलाड़ी या फेर जे एकटा संतुलित टीम भारतके देखा रहल छलै, तकरा बाद सभक मोन पर, सभक मुँह पर एकेटा बात छलै जे एहि बेरका जे विश्व कप छै तकरा इतिहासके दोहराबैत, इतिहासके तोड़ैत, इतिहासके रचैत जे छै से भारतीय टीम एहि बेरका टी20 विश्व कप एक तरफा जीत लेतै। ई तखुनका बात छलै जखन भारतके टीम विश्व कपमे पदार्पण नहि केने छलै, अर्थात विश्व कपके शुरुआत नहि भेल छलैए। लेकिन विश्व कपके शुरुआत होइत जे छै से टीम इंडिया पर पता नहीं कोन ग्रहण लागि गेलै, जे ग्रहण के बाद एक के बाद एक खिलाड़ी के जे परफॉर्मेंस से नीचा खसैत गेलै और जकरा सबसँ पिंच हिटर कहल जा रहल छलै या फेर टी20 आई फॉर्मेट के जे छै से जकरे आदमी के या जे खिलाड़ी के बेताज बादशाह मानल जा रहल छलै, या ई कहल जा रहल छलै जे पूरा विश्व कप में ई खिलाड़ी एक तरफा राज करतै, ओहि खिलाड़ी के बैटसँ रन नहि आबि रहल छै। हम बात कर रहल छी अभिषेक शर्मा के। अभिषेक शर्मा के फुटवर्क अगर देखिए तऽ कोनो फुटवर्क जे छै से नजर नहि आबि रहल छै। एनाइ बैट भजनाइ, गेंद या तऽ बैट पर लागि नहि रहल छै और जो गेंद बैट पर लागि रहल छै तऽ सीधे फील्डर के हाथ में जा रहल छै, या फेर कही जे एहन मिस टाइम होइ छै जे मिस टाइम में साधारण गेंदबाज अभिषेक शर्मा के बोल्ड कऽ कऽ जे छै से चलि जा रहल छै। तऽ कुल मिला कऽ भारतीय टीम के जे स्लोगन छलै जे हिस्ट्री डिफीट करेंगे और हिस्ट्री रिपीट करेंगे, दक्षिण अफ्रीका से सुपर 8 में हार के बाद स्थिति आब ई भऽ गेल छै जे भारत के टीम सेमीफाइनल में पहुँचतै वा नहि पहुँचतै। कारण एहि दुआरे अपना दम पर सेमीफाइनल में पहुँचे के जे रास्ता छलै, हमरा लागि रहल अइ जे प्रखर रूपेँ जे पहुँचबाक या मजबूत रूपेँ जे पहुँचबाक एकटा की कहि सकै छी रास्ता छै, ओ आब अगर मगर ई ओ फलाना ठिमकाना के इतिहास पर टिक गेलै। ओहिना जेना एखन तक पाकिस्तान के टीम मैच जीतैत हारैत ओकरा लगसँ मौसमसँ ई कऽ कऽ ओ कऽ कऽ तमाम तरहक टूर्नामेंटमे जे छै से पहुँचैत रहलैए, या फेर इहो बेर जे छै से पहिल मैच वॉशआउट भेलाके बाद, खास कऽ पाकिस्तान आओर न्यूजीलैंडके मैच वॉशआउट भेलाके बाद जे आकलन या फिर जे कयास लगायल जा रहल छै पाकिस्तानके लेल, भारतके स्थिति पाकिस्तानोसँ बदसँ बदतर भेल जा रहल छै। अभिषेक शर्मा के लगातार फ्लॉप भेनाइ और जीत के सिर्फ दूटा मूल मंत्र रहि गेल छै, या तऽ ईशान किशन जे मैच में चललै ताहि मैच में भारत के जीत हेतै, या फिर मिडिल ऑर्डर में आबि कऽ अगर शिवम दुबे मैच के में किछु रन बना गेलथि तऽ ओहिठामसँ जे छै से टीम जीत सकैए या फिर टीम नहि जीत सकैए। सूर्य कुमार यादव के एक मैच में खास कऽ जे यूएई के, माफ करब, यूएसए के संगे जे मैच छलै ताहि मैच में सूर्य कुमार यादव के जे एकतरफा जे एकटा लीडरशिप के कलेवर हमरा सबके देखना गेल, बस ओ ओतहिए सम्पन्न। नमहर टीम के खिलाफ सूर्य कुमार यादव के बढ़िया रन या फिर ओ ताबड़तोड़ परफॉर्मेंस या फिर ओ लीडरशिप जे कहि सकै छियै क्वालिटी, से कहिया निकलि कऽ औतनि से कहनाइ आब बड़ा मुश्किल भेल जा रहल छै। अभिषेक शर्मा जे हिसाबसँ स्टांस लऽ रहल छै या जे हिसाबसँ खेला रहल छथि, ओहिमे ओ बुझाइए नहि रहल छै जे एक साल पहिले या कही जे एहि विश्व कपमे अयबासँ पूर्व जे छै से इएह अभिषेक शर्मा जे लगातार बस बॉलर अभिषेक शर्माके बॉल करैसँ पहिले 100 बेर सोचै छलै जे एहि आदमीके हम कतऽ गेंद करी, कारण एहि दुआरे जे ई आदमी ठाढ़े ठाढ़े छक्का मारै छलै। की फॉर्म छै, कतऽ फॉर्म छै, आखिर की भऽ रहल छै अभिषेक शर्माके संग? एक मैच में, 2 मैच में, 3 मैच में, लगातार 3 मैच में टी20 आई विश्व कप में लगातार शुरू के 3 मैच में 0 पर आउट होय वाला कीर्तिमान अभिषेक शर्मा के नाम इतिहास में दर्ज भऽ गेलनि। ओतबे नहि, लगातार टीम जे छै से अभिषेक शर्मा के बैक कऽ रहल छनि। नीक बात छै, कारण एहि दुआरे जे जखन इएह अभिषेक शर्मा छलाह है जे 1 साल 1.5 सालसँ भारतके एकटा सर्वोच्च टीम बनेबामे और स्वयं जे छै से T20 आई फॉर्मेटमे जे छै से दुनियाके नंबर 1 बल्लेबाजके रूपमे अपना आपके साबित इएह अभिषेक शर्मा केने छलाह है। लेकिन एकटा खिलाड़ीके कतेक बेर बैक कयल जाय, और ओहो एहन तरहक प्रतिस्पर्धामे, एहन तरहक मुकाबलामे जाहिठाम एकटा मैचमे हार और अहाँके फजीहत, अर्थात अहाँ 2026 के T20 विश्व कपसँ सब दिनके लेल जे छै से बैक भऽ जायब, अहाँके स्थान खत्म भऽ जायत। भारतके 2टा मैच आब बाँचल छै, एकटा जिम्बाब्वे और दोसर वेस्ट इंडीजके खिलाफ। सबसँ पहिल बात जे भारतके ई दुनू मैचके जीतऽ पड़तै और बढ़िआँ रन रेटसँ, कारण एखन तक जे अपना ग्रुपमे टेबल टॉप कऽ कऽ जे छै अजय बढ़त बना कऽ जे सुपर 8 मे भारत पहुँचल छलैए, विनिंग परसेंटेज छलै या फेर कही जे भारतके जे अंक जे प्लस पॉइंट छलै ओ प्लसमे छलै। लेकिन एहि हारके बाद, दक्षिण अफ्रीकासँ हारिके बाद जे पॉइंट्स छै ओ आब माइनसमे चलि गेलैए। और ओहिके बाद दुनू सबसँ पहिले दुनू जीत, वेस्ट इंडीज और जिम्बाब्वेके संगे जीत, और एहि जीतके संग संग जे छै से फेर इहो अगर मगरके कयास लगाबऽ पड़तै जे कि वेस्ट इंडीज जिम्बाब्वेके हरेतै, जिम्बाब्वे वेस्ट इंडीजके हरेतै, आगाँ दक्षिण अफ्रीका केना खेला रहल छै। आब तमाम तरहक चीज जे छै से एहि कयास पर आब अटकल जा रहल छै। कोच गौतम गंभीर पर लगातार सवालिया निशान उठि रहल छनि, कारण एहि दुआरे जे गौतम गंभीरके जे जाहि तरहसँ कोचिंग भऽ रहल छनि ओ कोन स्तर पर आबि कऽ प्रयोग कयल जा रहल छै से समझमे नहि आबि रहल अइ। एक समयमे इएह गौतम गंभीर अपना लेल ई सवाल उठबैत छलथि हेँ जे हम टीमके उपकप्तान रही और हमरा बिना कोनो कारणके जे छै से बैसा देल गेल। तऽ जखन गौतम गंभीरके अपना पर एहन तरहक बात एलनि तखन हुनका मिरचाइ लगै छलनि जे हम भारतीय टीमके एक समयमे, जे समयमे हमरा टीमसँ ड्रॉप कयल गेल तखन हम उपकप्तान छलहुँ हेँ और उपकप्तानके केना ड्रॉप कऽ देल जेतै। लेकिन वएह गौतम गंभीर जहन भारतीय टीमके कोच बनै छथि तखन काल्हि खनी अक्षर पटेल जे एखन वर्तमानमे भारतीय टीमके जे टीम T20 विश्व कप खेला रहल छै ताहिके उपकप्तान छथि और उपकप्तानके बैसा कऽ ओ वॉशिंगटन सुंदर के जे छै से टीममे आनैत छथिन। अक्षर पटेल ओ अक्षर पटेल छथि जे चैंपियंस ट्रॉफीमे इएह दक्षिण अफ्रीकाके विरुद्ध एकटा निर्णायक पारी बैट ऑल बॉल दुनूसँ खेल कऽ जे छै से भारतके चैंपियन बनाबै छथि। लेकिन एहि जगह पर एहन तरहक प्रयोग किया? अभिषेक शर्मा के कतेक बेर अहाँ बैक कऽ सकै छी? संजू सैमसन लगातार जे छै से ओ बैस कऽ मैच देखथिन या फेर हुनका आनल जाय? ई समझमे नहि आबि रहल अइ जे आखिर टीम इंडियाके की भऽ गेलै। जाहि टीमके 300 रन बनेबाक प्रबल दावेदार मानल जा रहल छलै ओहि टीमसँ जे छै से 150 रन चेज नहि भऽ पाबि रहल छै। आखिर मैच जे भारत जीत रहल छै से एकदम टॉप की कहि सकै छी, नेक टू नेक फाइट कऽ कऽ जे छै से टीमके जीत भेट रहल छै। खिलाड़ी जे भारत ओहि दिन जे छै से मजबूत स्थितिमे देखना जा रहल छै जखन सिंगल हैंडेड ईशान किशन आबि कऽ ताबड़तोड़ मारि कऽ जा रहल छै तऽ ताहिके बाद मैच किछु निकलि कऽ आबि रहल छै। मिडिल ऑर्डरमे अगर हार्दिक पांड्या एकटा मैच बढ़िआँ खेला कऽ, 2टा मैच बढ़िआँ खेला कऽ ताहिके बाद ओहो टाटा फेस। शिवम दुबे अगर नहि चलि रहल छथि तऽ मिडिल ऑर्डर पूरा जे छै से एकदम ध्वस्त भऽ जाइ छै। तऽ आखिर एकटा शिवम दुबे पर अहाँ कतेक इंतजार कतेक जे छै से भरोसा कऽ सकै छियै? भऽ सकै छै कोनो दिन शिवम दुबे सेहो नहि चलै। एहिठाम जरूरी छै जे एकटा स्ट्रेटेजिक एकटा एहन तरहक प्लान होय जे प्लानके तहत जे छै से भारतीय टीमके आब अबैवला जे दुनू मैच बाँचल छै ताहि मैचमे खेला पड़तै। कारण एहि दुआरे जे अभिषेक शर्मा अहाँ पहिल गेंदसँ जे अभिषेक शर्माके अहाँ देखै छियै चीजके फेस करैत तऽ अहाँके लगैए जे एहि आदमीके कहियो क्रिकेटसँ दूर दूर तक कोनो सम्बन्ध नहि छै। काल्हि खनी कलिका मैचमे भारत दक्षिण अफ्रीकाके बीच जे मैच भेलै ओहि मैचमे एकटा चीज सामने निकलि कऽ एलै जे एखन तक जे स्ट्राइक अभिषेक शर्माके देल जाइ छलै काल्हि खनी ईशान किशन अभिषेक शर्माके रहैत स्ट्राइक पर जाइत छथि, एहि दुआरे जे इहोसँ कमसँ कम मनोबल बढ़ै। लेकिन एतेक मिस टाइम भऽ रहल छै, ई लागिए नहि रहल छै जे इएह अभिषेक शर्मा छलाह है और इएह एहि तरहसँ जे छै से बॉलरके छक्का छोड़ा रहल छलखिन। तऽ एहन जे खेल छै एहि खेलके बाद हमरा नहि लागि रहल अइ जे रोहित शर्मा या फेर इंडियन फैंस, करोड़ों करोड़ जे फैंस छै या पूरा भारतीय टीमके जे ई एकटा मोनमे एकटा चीज चलि रहल छै, एकटा लड्डू फूटि रहल छै जे हिस्ट्री रिपीट करेंगे, हिस्ट्री रिपीट करेंगे, कमसँ कम डिफीट करेंगे। हमरा नहि लगैए जे एहि तरहक जे खेल छै एहि खेलमे हिस्ट्री रिपीट हेतै आओर हिस्ट्री डिफीट हेतै। कारण एहि दुआरे जे टीमके जे कॉम्बिनेशन छै ओ बिल्कुल गड़बड़ायल छै। कप्तान जे छै से स्वयं चीजके लीड करबाक लेल तैयार नहि। कप्तानके रन ओहि दिन बनैत छनि जाहि दिन कोनो छोट टीम रहै छै, जाहि दिन ऊपरमे बढ़िआँ खेल खेला गेल रहै छै, तऽ खेलायल गेल रहै छै, तऽ ताहि दिन कप्तान आबि कऽ ताबड़तोड़ चीज कऽ लै छथि, सिवाय एकटा अमेरिकाके सङ्गे जे मैच भेल छलै तकरा छोड़ि कऽ। तऽ एहन परिस्थितिमे सुपर 8 के 2टा करो आओर मरोवला मैच छै। ओहि मैचमे अगर अहाँ एकोटा मैच हारै छी तऽ विश्व कपमे अहाँके दावेदारी एतहिए खतम, आओर अहाँके जे फजीहत ताहिके बाद हैत ओ तऽ सोचि मात्र सकै छी। तऽ जरूरी छै जे एकटा टीम कॉम्बिनेशन, एकटा टीम समीकरण बना कऽ एकजुटताके संग एहि अबैवला दुनू मैचके खेलल जाय, नहि सिर्फ जीतल जाय बल्कि बढ़िआँ मार्जिनसँ जे छै जीत जीत दर्ज कयल जाय, ताकि जे छै से अंक तालिकामे अहाँके स्थान ऊपर पहुँचै आओर जे अहाँके पोजिशन रहै, जे पॉइंट्स टेबलमे अहाँ माइनस मार्किंगमे अहाँके भऽ रहल अइ ओ पॉजिटिवमे आबि कऽ जे छै से अहाँ सुपर एटसँ सेमीफाइनलके लेल क्वालिफाई करी। लेकिन जाहि तरहक खेल भारतीय टीमके द्वारा खेलल जा रहल छै, हमरा तऽ लागि रहल अइ जे अबैवला राह जे छै से कमसँ कम बहुत मुश्किल देखना जा रहल छै। बनल रहू मिथिला मिरर के संग और टी20 विश्व कप से जुड़ल जे कोनो मैच के अपडेट छै ओ अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।